एक बेर संजोगसँ बुटबल हमसब कार्यक्रममे जाइत रही, सुनील भाईजी सेहो रहथि, धीरेन्द्र भाईजी, रूपा भाभी। तऽ हमरा रास्तामे कहियो देला कि नवीन, दोसर नाम तोरा नहि भेटल? हाँ, जे हेलो मिथिला। हाँ, हेलो मिथिला किया चॉइस कएलऽ? तऽ हम कहलियनि, भाईजी, अहाँ तऽ रेडियोके कार्यक्रम चलबै छियै, हम तऽ अहाँके तऽ लोकके देखैया तऽ नहि, अहाँके सुनैया, लेकिन अहूँके अभियान की अइ कि मैथिली गीत सङ्गीत सबके प्रचार प्रसार होइ, अपन संस्कृतिके प्रचार प्रसार होइ। तऽ हम सोचलियै, एकरा लाइवे किया नहि प्रत्यक्ष मंचके माध्यमसँ हम देखेबै, तऽ लोकमे बेसीसँ बेसी एकर श्रीवृद्धि हेतै। जे देखै छलियै, गाम समाज सबमे भोजपुरीके बेसी प्रभाव रहै आबि गेल। आओर बहुत अश्लील गीत सब अहाँके लोकसब सुनै, नाचो सबमे अहाँके बेसी मैथिली गीत सङ्गीत नहि होइ। आ हम आब कहै छी अहाँके जे जाहि समयमे हिन्दी नाटक सब होइ गाम गाममे, ओहिमे हम जाकऽ मंचपर हमरा सब कहै, जेना कॉलेजमे पढ़ियै तऽ ओहूठाम मैथिलीए गीतसँ हमर स्टार्टिंग भेल रहए, तऽ हमसब ओहि नाटक सबमे जे हिन्दी नाटक सब होइ, ओहूमे मैथिली गीत गबियै। लेकिन मैथिली प्रोग्राम तऽ विशुद्ध रूपसँ नहि चलै। तऽ हम सोचलहुँ, किया नहि मैथिलीएमे भर राति आनन्द देल जा सकैए? तऽ 25,000, 50-50 हजार अच्छा, लोक सब रहै छै। रहै छै ओहिठाम दर्शक। अपने कहब तऽ हम देखायब ओहि समयके वीडियो सब, फोटो सब हम केहन देखायब। कतऽ कतऽ एहन भीड़ छलै हाथ, 25,000, 50,000? जेना लौखा लदनिया मे रहै, एक बेर कार्यक्रम भेल, पिपराही छै गाँव, ओहिठाम भेल रहै। तहिना बक्सी टोल में भेल रहै, बेनीपट्टी विद्यापति समारोह में भेल रहै। मतलब हमरा बुझाइए कि मिथिलांचल के बहुत एहन कमे गाम हेतै जतऽ हमर कार्यक्रम नहि भेल हेतै। बी एन पटेल ई बात बजलथि, हुनका ई बात नहि बाजैके चाही, किएकि ओ हमर टीमके परमानेंट कलाकारो नहि रहथि। आ सबसँ पहिले प्रत्येक वर्ष अहाँके कलाकारसँ समझौता होइ छै, ई बात हम अहाँके कहि दै छी। साउनमे समझौता होइ छलैए आओर टीम स्टार्ट बनै छै साउनसँ। आओर हमरा लग, हम तऽ अहाँके रिटर्न लऽ कऽ आयब, हम देखा सकै छी जे बी एन पटेल साथे रिटर्न करेने छी, रीना साथे, रामनारायण भाईजीके सब हमरा लग दू प्रति अइ। हम कागजी कारोबार करै छी, मुँहसँ नहि केलहुँ। तऽ ओहिमे जे हुनका साथे हमरा अनुबंधन हुए, ओ पाइ हम दिए। हमरा जाहि प्रोग्राममे घाटा लगे ताहि प्रोग्राममे तऽ ओ अहाँके हमरा माइनस नहि कयने छथि। हुनकर जे पेमेंट यथावत जे रहै उचित, जे अथी बात मिल गेल रहै, जे बात भऽ गेलै, ओ अपने दै छलियै? दै छलियै, दै छलियै। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक जीवन चर्चामे अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, आइ पुनः एकटा हस्तीके लऽ कऽ आयल छी। हस्ती मने नवीन कुमार मिश्र। नवीन कुमार मिश्र मने जनकपुर धाम क्षेत्रक चर्चित गायक। हिनका मात्र गायकसँ पहचान करबै सेहो दै छै। रामानन्द युवा क्लबक अध्यक्ष रहि चुकल छथि, विभिन्न सामाजिक संघ संस्थामे वर्षो सक्रिय रहल छथि, शिक्षक सेहो छथि। एहि बाहेकके सेहो बहुत रास हिनकर पहचान अछि। तऽ ई सब पहचानके जोड़ि कऽ नवीन कुमार मिश्र जी बनल छथि। तऽ किए नहि हिनकर जीवनके चर्चा करी? तऽ सबसँ पहिने नवीन सर, मॉडल खबरक जीवन चर्चामे बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद आ मॉडल खबरके सेहो, सुजीत सर, आ अहाँके सेहो जे आइ हमरा अपन दर्शक लग अपन मोनके बात राखऽके मौका भेटल। आइ काल्हि गीत सङ्गीतके काज सब कतऽ छै, की अवस्थामे छै अपनेके? गीत सङ्गीत तऽ निरन्तर रूपसँ हम लागल छी। मोटामोटी 35 वर्षसँ सक्रिय रूपसँ एहि क्षेत्रमे लागल छी। आ अखनो अहाँके हमर लगभग 10टा गीत एहि वर्षमे रिकॉर्ड भेल। एहि बेर रिकॉर्ड भऽ गेल छै? हँ, रिकॉर्ड। रिलीज नहि भेलै? नहि भेलैए। तीन चारिटा भेलैए, आरो पाँच छओटा बाँकी छै। जेना हम जेना हम जनवरीमे गेल छलियै प्रोग्राम करै लए चण्डीगढ़ विद्यापति समारोहमे, तखन उम्हरसँ घूरऽ बेरमे संजोगसँ जे गायिकाके सङ्ग रही हमसब, रश्मि रानी, तऽ ओ गङ्गासँ जुड़ल। तखन ओ हमरा कहला कि नवीन जी, आयल छी तेहन मौका के खास फायदा उठायल जाय। तखन गंगा कंपनीमे जाकऽ हमर 10टा गीत अहाँके रिकॉर्ड भऽ चुकल छै। वएह लगभग चारिटा रिलीज भेल छै, छओटा अहाँके प्रत्येक मासमे एकटा दूटा गीत रिलीज भऽ रहल छै। ओहो, लेकिन अपने के गायक सब बेसी लोक मैनेजरके पहचान बना देने छै। जे गायक गायिका सबके लऽ जाकऽ कतहु कार्यक्रम करी, ताहिमे बेसी दिमाग एखन लगा रहल छी। नहि तऽ अपने जहियासँ गाबै छलियै तहियासँ तऽ हजारमे मने रिकॉर्डिंग भेल रहितै। हँ, ई एकदम सही बात कहलहुँ अहाँ सुजीत सर। बीचमे की भेलै कि मैथिली गीत सङ्गीत नृत्य कहियौ, ई एकर जे छै विलुप्त अवस्था देखलियै, मानि लिअ मंचीय माध्यमसँ खास कऽ कऽ, तऽ मंच ऑर्गेनाइज केनाइ बहुत दुरूह बात छै जी। ओना संजोगसँ हमरा प्रेरणा सेहो भेटल जे हम बैनरके नाम रखने छी, ओ बैनरके नाम छै हेलो मिथिला सांस्कृतिक समूह जनकपुर धाम। अच्छा। जे लगभग 2001 ईस्वीमे ओकर हम स्थापना केलिए और हमरा संग बहुत रास कलाकार सब ओहिमे सहयोग कयने रहथि ओहि बैनर चलबऽमे। अच्छा। ओना एक बेर संजोगसँ बुटबल हमसब कार्यक्रममे जाइत रही, सुनील भाईजी सेहो रहथि, धीरेन्द्र भाईजी, रूपा भाभी, तो हमरा रास्तामे कहियो देला कि नवीन दोसर नाम तोरा नहि भेटल, जे हेलो मिथिला, हाँ, हेलो मिथिला किया चॉइस कयल? तऽ हम कहलियनि भाईजी अहाँ तऽ रेडियोके कार्यक्रम चलबै छियै, अहाँके तऽ लोकके देखैया तऽ नहि, अहाँके सुनैया, लेकिन अहूँके अभियान की अइ कि मैथिली गीत सङ्गीत सबके प्रचार प्रसार होइ, अपन संस्कृतिके प्रचार प्रसार होइ। तऽ हम सोचलियै एकरा लाइवे किया नहि प्रत्यक्ष मंचके माध्यमसँ हम देखेबै तऽ लोकमे बेसीसँ बेसी एकर श्रीवृद्धि हेतै। तऽ ताहि हिसाबसँ ई हम बैनरके नाम रखलहुँ आओर निरन्तर रूपसँ लागल छी ओहिमे, जे अखन धरि चलैए। अच्छा, ई फेर केना भेलै? बेटा गायक आदमी मैनेजर, मैनेजर कहलासँ अपनेके असुविधा तऽ नहि भऽ रहल है? नहि, ठीके छै। मैनेजर माने इंग्लिश शब्द भऽ गेल, व्यवस्थापक कहियौ, संचालक कहियौ। जी। एहि दुआरे की होइ छै जे अपने एखन जे मिथिलाञ्चलके एहि पार होइ ओहि पार होइ बराबर अपनेके कार्यक्रम सब चलैत रहैए। हेलो मिथिला समूहके माध्यमसँ जे छै से ककरो उपनयन, विवाह आओर कार्यक्रम सब के आब एखने अहाँके आबऽवला छै, कृष्णाष्टमी आबऽवला छै, ओ बाहेकोके बहुत रास कार्यक्रम सबमे अपनेके बराबर चलिते रहैए। दसमीमे तऽ एके बेर कोजागरा, 4 मास, हँ, या दीपावली छठि तक लगातार चलिते रहै छै। तऽ ई सब मने ई फेर केना परिवर्तन भेलै, ओकरो कोनो छै कथा? एकर कथा छै कि हम कहिए देने छलहुँ कि एकर जे छै हमरा सबके उद्देश्य रहए जे देखै छलियै गाम समाज सबमे भोजपुरीके बेसी प्रभाव रहै आबि गेल। अच्छा। आओर बहुत अश्लील गीत सब अहाँके लोक सब सुनै, नाचो सबमे अहाँके बेसी मैथिली गीत सङ्गीत नहि होइ। आ हम आब कहै छी अहाँके जे जाहि समयमे हिन्दी नाटक सब होइ गाम गाममे जी, ओहिमे हम जाकऽ मंचपर हमरा सब कहै, जेना कॉलेजमे पढ़ियै तऽ ओहूठाम मैथिलीए गीतसँ हमर स्टार्टिंग भेल रहए, तऽ हमसब ओहि नाटक सबमे जे हिन्दी नाटक सब होइ ओहूमे मैथिली गीत गबियै। अच्छा। लेकिन मैथिली प्रोग्राम तऽ विशुद्ध रूपसँ नहि चलै, तऽ हम सोचलहुँ किया नहि मैथिलीएमे भर राति आनन्द देल जा सकैए, तऽ जाहिमे गीत सङ्गीत नृत्य प्रहसन ई चारू विधाके जोड़लियै। अच्छा। आओर जोड़लाके बाद शुरूमे तऽ हमरा जे अहाँ कहबै तऽ मैथिलीके सिरमौर कलाकार सब एकर स्टार्टिंग कालमे हमरा सङ्ग देने छथि। अच्छा, के जाहिमे सब? जाहिमे डॉक्टर आभास लाभ, रश्मि रानी, धीरेन्द्र भाईजी, रूपा भाभी सेहो 2-3 टा कार्यक्रम सबमे गेला, लेकिन कहला नवीन तू कोना सकै छी ई 9 बजे 10 बजे रातिसँ 4-5 बजे भोर तक, ई हमरा सबके बसके बात नहि छौ। अच्छा। तऽ शुरूमे ओहो हमरा सहयोग केला। तकरा बाद मिनापके सेहो साथी सब, कियाकि हिनकर सबके नाट्य क्षेत्रमे मात्रे बाहुल्यता रहै, सांस्कृतिक कार्यक्रम होइ लेकिन बड्ड कम रूपसँ होइ। जी जी। आ ओहि समयमे कलाकार सबके मंच करऽके लेल बहुत आतुर रहै, मतलब मंच भेटनाइ पाइके बाते नहि रहै। जहिया हम बुझाइ मंच संचालन के लिए स्टार्ट के लिए तहिया पाई के बात नहीं रहे कि कते हम सब गामे गाम प्रोग्राम कऽ सकी, तऽ एहन रहे। लेकिन बाद में आब कते दिन तक करबै। अच्छा। तखन मन में हमरो सबके आला कलाकार सब कहलकै भाईजी आब तऽ किछु ने किछु तऽ पाई लेबऽ पड़तै, कियाकि लोग मने पहिले स्वयंसेवी जगह भोजन हाँ, पानी स्वयंसेवी केलक जगह, बस, आ- बस। अच्छा। हाँ, जाय के लेल गाड़ी पठा देथिन हाँ। आ ओहिठाम भोजन करा देथिन आ बस विदा। अच्छा। मन भेल किनको तऽ खाममे 1100, 2100, 3100 एना कऽ कऽ आब अन्दाज करियौ कि 10टा 15टा कलाकार लऽ कऽ जइयै, ओहिमे 3100 आ 5100 भेटै, तऽ ओ कते पाइ बचल हेतै। जी जी। तऽ एहि हिसाबसँ अहाँके कार्यक्रमके लऽ गेलियै। बहुत ज्यादे तैयारी सब सेहो भेलै। हमर भैया अनिल मिश्र जी तहिया ऑर्गन बजबै छलाह हमरा संगे। ओहिमे विपिन पाठक जी छथि जे अखन तक छथि। ई सब आब तऽ भातिज रहैया ऑर्गन पर, रोशन रहैया। आधा कलाकार हमसब अपना घरेमे रही। जे स्मृति रहै ओहो अहाँके कार्यक्रम सब करै छलैया। हमर दूटा धियापुता काजल आओर बिट्टू जब 3.5-4 वर्षके उमेरसँ ओ सब अहाँके हमरा जीनके हिसाबसँ बुझियौ या इंटरेस्ट बुझियौ ओ सब करऽ लगलै। तकरा बाद हमरा सबके कमे कलाकार खोजऽ पड़ै बाहरसँ। तऽ जखन कॉमेडीके जोड़लियै तऽ रामेश्वर जे शाह छथि, तेना रीना यादव छथि, संजीव महासेठ छथि, बी एन पटेल छथि, रामनारायण भाईजी छथि, रविन्द्र प्रियंका अइ, लगात कतेक के नाम कहू, बहुत गोटा के नाम। हुनका सबके जे छै से प्रभु बलराम। हाँ, प्रभु बलराम शुरुआती दौर में प्रभु बलराम रहे हमरा सबके एंकर। तकरा बाद मधुबनीसँ हम एकटा अबै छलाह मिथिलेश मुन्ना, ओना ओ दिवंगत भऽ चुकल छथि, ओ हिंदी मंच पर रहथि। लेकिन संजोगसँ मैथिली मंच पर हुनका हमही लेलहुँ। तऽ तकरा बाद अहाँके अहिना बहुत रास कलाकार जेना अजय असगरुआ भेल, अविनाश कहियो कलकतिया वाली। अच्छा, कलकतिया ओकर वाली स्टार्टिंग, सेहो हाँ, ओ अपने में छल गेल। जरूर। अच्छा, जरूर। पहिले स्टार्टिंग ओ सब सब मिल कऽ अहाँके कार्यक्रम करै छलै बी एन पटेल सब साथे। ताहि समयमे पाइ ताइके कोनो बात नहि रहै। जी जी। लेकिन संजोगसँ हमसब आशीर्वाद स्वरूप ककरो 1000, ककरो 500, जे नहियो काज करे तकरो हमसब दियै जे एकरा सबमे कमसँ कम ऊर्जा एतै। अच्छा, ई शुरूमे फ्री सेवा करऽ के मैथिली के प्रति समर्पण चाहे गीत संगीत के आगाँ बढ़ाबै सेहो उद्देश्य छलै हँ? एकदम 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 एहन रहै। अब अपने के हम तऽ आश्चर्य कहब तऽ हम अपन अनुभव, मैथिली गीत सुनऽ नहि चाहे, जहाँ 2टा 4टा गबियै तऽ पब्लिक सब हल्ला करऽ लगे। कि नहीं नहीं सर, हिंदी कहियो ना, भोजपुरी कहियो ना। मार्केट के एहन स्थिति रहे भऽ गेल। लेकिन एहनो समय छलै हत ने जे रविन्द्र महेंद्र के बड़ा डिमांड रहे, जनकपुरमे हुनका आनल गेलै एक बेर दू बेर। ताहिके बाद अहाँके उद्घोषणमे कमलाकान्त झा जीके बहुत बड़का नाम रहै। ओ भाइ शारदा सिन्हाके बात कयल जाय, अहाँ सब स्वयं पूनमके कए बेर रामानन्द युवा क्लब बजेने छी। आनलियै। जँ स्थापित करऽके बात छै तऽ रामानन्द युवा क्लबके क्लब आ पूनमके आगाँ बढ़ाबऽमे बहुत बड़का योगदान छै। ओ बाहेकोके कएटा कलाकार सबके तऽ कार्यक्रम सब तऽ होइ छलै हँ। हाँ, जरूर अहाँके होय, लेकिन जाहि हिसाबसँ एकटा मंचके होबऽके चाही बहुसंख्यक, तऽ बहुसंख्यक श्रोता नहि रहै। बहुत कम रहै, सीमित। हमरा याद अइ कि जहिया हेमकान्त जी सब या कमला बाबू सब आयल रहथिन, जानकी मंदिर के भीतर में प्रोग्राम होय। ओहि भीतर में जेना देवी चौक में होय तऽ हमरा बुझाइया उएह 100-200 आदमी देखै, तकरा बाद भऽ गेल। आ विद्यापति चौक पर सेहो एक बेर विद्यापति चौक पर सेहो कार्यक्रम भेलै तऽ वएह 100-200 के। लेकिन आब हम अपने के कहै छी कि जहिया से हमर सबके बैनर थ्रू कार्यक्रम होबऽ लगलै तऽ 25,000, 50-50 हजार अच्छा लोक सब रहै छै, रहै छै ओहिठाम दर्शक। अपने कहब तऽ हम देखायब ओहि समय के वीडियो सब, फोटो सब हम केहन देखायब। कतऽ कतऽ एहन भीड़ छलै हाथ 25,000, 50,000? जेना लौखा लदनिया में रहै, एक बेर कार्यक्रम भेल, पिपराही छै गाँव, ओहिठाम भेल रहै। तहिना बक्सी टोल में भेल रहै, बेनीपट्टी विद्यापति समारोह में भेल रहै। मतलब हमरा बुझाइए कि मिथिलांचल के बहुत एहन कमे गाम हेतै जतऽ हमर कार्यक्रम नहि भेल हेतै। अच्छा, फेर हम कनिक एहिमे जोड़ै छी, पहिल कार्यक्रम माने प्रोफेशनली रूपसँ यदि कहै छी कि बैनर बना कऽ हेलो मिथिला समूह कतऽ केने रही? ई कार्यक्रम तऽ हमसब बक्सी टोल में केने रही। अच्छा, ई बक्सी टोल कतऽ भेलै? ई कलुआही लग एकटा गाम छै हरपुर ढंगा। हाँ हाँ। आ ओहिठाम बक्सी टोल छै और ओहिठाम से स्टार्टिंग केने रहियनि। और ओहि प्रोग्राम में धीरेन्द्र भाईजी आयल रहथि। रूपा भाभी दुनू आदमी प्लेन से अयला। हमारे धीरेन्द्र भाईजी माने धीरेन्द्र प्रेमर्षि आ रूपा झा। हाँ हाँ, ओ आयल रहथि। ओ एयरपोर्ट में उतरलखिन, तकरा बाद ओहिठाम से हुनका गाड़ी से रिसीव केलिए और ओहिठाम कार्यक्रम में गेलखिन और हुनका सबके बहुत बढ़िया विदाई तिदाई भेटलनि सेहो। आ पहिने रहथिन कहि देने कि नवीन हम एहि हिसाबसँ हमसब आयब। तऽ ततेक जे चाही डिमांडो नहि रहनि, लेकिन हम कहलियनि भाईजी जे उचित हैत से अहाँके ओहिठाम संस्था करत, तऽ ओहि हिसाबसँ ओ आयल रहथिन। तऽ ओहूठाम काफी दर्शक रहै। कियाकि धीरेन्द्र भाईजी के, रूपा भाभी के कांतिपुर के एकटा अलग इमेज रहै बनि गेल। कहिया? ई अपने के हम बुझाइया लगभग 2000 61 63 दिस जी जी हम ई बात कहि रहल छी। आ तकरा बाद संजोगसँ अहाँके बुझल अइ कि बादमे जखन रेडियो मिथिला खुललै। 100.8 मेगा हर्ज हँ, तऽ स्वयं अहाँ ओहिमे हमसब काज प्रोग्राम करी, चलाबी। अहूँ रही ओहिठाम, न्यूजके पूरा जिम्मेवारी रहए। हँ, तऽ ओहि समयमे जखन कार्यक्रम चलै, जेना हम चलबी अटकन मटकन, ई कथा नहि अइ, बात बातमे सप्ताहमे अहाँके एक दिन कार्यक्रम होइ। हँ, ओ पॉपुलर है, ओहिसँ सेहो अहाँके नेपाल भारत के लोक सब बड़ा चिन्है। जुड़ल है अपने के। हँ। जी जी, तऽ ओहि समयमे सेहो अहाँके ई कार्यक्रम सब अहाँके लोक एफ एम के अलग एकटा क्रेज रहै भऽ गेल। तऽ एफ एम मे हम बजियै आ लोक सुनै कि ए मंच पर तऽ वएह आबि रहल छथि फल्लाँ कार्यक्रम के प्रस्तोता। तऽ ओहि समयमे जनकपुरमे अहाँके एफ एम के एकटा अलग रहै भऽ गेल, मतलब 5-6 टा एफ एम सब रहै। जी, जाहिसँ अपने के विस्तार मे सहयोग केलक। हँ, बहुत बहुत सहयोग केलक। अच्छा, एखन धरि कते कार्यक्रम केने हेबै? हमरा तऽ बुझाइए कि सालमे हम एवरेजमे अहाँके कहै छी कि 50 टा अहाँके मंच करै छलियै। अच्छा। लेकिन अखन आके किछु दिनसँ कनि कमी भेलैए। एना किया? एकर कमीके कारण की छै जे लोक सबमे एकटा उत्साह आब कलाकार सब की छै, नव चीज अहाँके बनबऽ नहि चाहि रहल छै, मान लिअ नव तैयारी तैयारी हो पड़लै। हँ। कोनो कॉमिक छै या ई कहै जे प्रहसन छै ताहिमे नया दियौ, नया। गायक छै तऽ एकेटा गीत के सब मंच पर देबऽ लागल देबै। ताहि दुआरे। हँ, तऽ एहि सबके कारणे ओना कलाकार सबके जखने जोड़लियै एहि मंचसँ तऽ शुरूमे पाइके बात नहि रहै, लेकिन बहुत एहन कलाकार छै जकर अहाँके घर जीविका एहीसँ चलै छै, प्रोग्रामेसँ चलै छै। तऽ ई अगर जनकपुरके ट्रेंड कहब तऽ प्रथम व्यक्ति छथि, हमरा याद अइ जे रामानंद युवा क्लबमे आयल रहथि आ ओ नाम छै विपिन पाठक। अच्छा। नालवादक। ओ कहलखिन कि भाईजी हमर तऽ दिनचर्या, हम तऽ प्रोग्रामे कऽ कऽ, ओहिसँ पहिने जमशेदपुर रहै छलाह इंडियामे, लखन जनकपुरमे हुनकर सासुरो छनि मुजेलियामे। तऽ ओ कहला कि नहि भाईजी हम तऽ फ्री काज नहि नहि कऽ सकै छी। तखन हमसब, हम जीवनाथ जी सबसँ बैस कऽ कहली नहि, जे कलाकारके इएह छै एकरा किछु ने किछु करियौ, प्रोत्साहन नहि करबै तऽ नहि हेतै। तऽ क्रमशः जखन हुनका दिया लगलै तऽ बादमे आब धीरे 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 पाइ आबऽके ट्रेंड सेहो भऽ गेलै। जी। तऽ हमसब की करियै अहाँके तऽ 10% क्लबमे रखियै, जे रामानंद युवा क्लबके अध्यक्ष रही तऽ ओहू समयमे अहाँके कार्यक्रम चलै, लेकिन हम दुनू नाम जोड़ि दियै, रामानंद युवा क्लब द्वारा संचालित हेलो मिथिला। अच्छा। हम ओहिमे जोड़ि दियै कि हेलो मिथिला हमर बैनर सेहो बरकरार रहै आ क्लबके सेहो एकटा पदीय दायित्वमे, तऽ 10% अहाँके क्लबमे ओ रखियै पाइ। अच्छा। तऽ ओहिसँ कलाकार सबके सेहो अहाँके विभिन्न समयमे समस्या आब सबमे। एखन जे नवीन बाबूके केओ खोजतै तऽ कतेक रुपैआ एखन नवीन बाबूके टीम लैत हेतै? हँ, ई बहुत बहुत नीक प्रश्न अपने कहलहुँ। मेन की छै सुजीत सर कि समय अनुसारसँ सबके चलबाक चाही। अच्छा। कलाकारके सेहो, आयोजकके सेहो। और अहाँ विभिन्न काजमे, मानि लिअ विवाह शादीमे हमसब जाइ छी, ओहिठमन टेंट पंडाल लाखों के रहै जी छै। जी। ओ भोजनके सामग्री 56 व्यंजन रहै छै, तऽ हमसब कहै छियै कि भाई एकटा व्यंजन अहाँ कम कऽ दियौ हँ, आ 50,000 रुपया हमरा सबके दिअ ने एक रातिके महाराज। जी। तऽ ओहूमे कहै छथिन नहि नवीन बाबू एना छै, बेटीके विवाह छै, बेटाके उपनयन छै, पोताके एना छै, तऽ हमसब 25,000 30,000 मे हँ। सेहो कार्यक्रम अखनो जाइ छी करै लए। जी, आ लाखमे सेहो आ लाखों में जाइ छी। जी। हँ, सबसँ वाइटल डेट कलाकार के मानबै तऽ ओ दुर्गा पूजा छै। अच्छा। कियाकि प्रत्येक गाम में दुर्गा पूजा भऽ रहल छै आ प्रत्येक ठाम चाही जे मने टीम चाही, बढ़िया टीम चाही। जेना आब हम कहै छी कि हेलो मिथिला के हमर जे टीम अइ, बैसाखे से हमर कॉल आयल अइ। अच्छा, तऽ ई दसवीं के 10वीं के लेल हर डेट पैक छै। ए हँ। मने पैक भऽ गेल छै। हँ, भऽ गेल छै, मतलब अनुबंधन भऽ गेल छै। आब हुनका सबके हम मना केने छियनि कि अपने सावन मे आयल जाय, सावन मे हम साटा वाला काज करब। तऽ एडवांस लेलहुँ, तकरा बाद कार्यक्रम। तऽ सही बात छै, अखन अहाँके 1 लाख रुपया इंडियन, जँ अगर इंडिया में कार्यक्रम करै छियै तऽ 1 लाख से कम करबै तऽ ओ कार्यक्रम नहि भऽ नहि सकतै। भऽ सकै छै, कारण कि से हम कलाकार कारण सब महग महग कलाकार सब। सबसँ पहिले तऽ अपने लाइट साउंड पर जइयौ, लाइट साउंड हमरा सबके लऽ जाय पड़ै छै, तऽ 10 से 15 हजार रुपया इंडियन खाली लाइट साउंड में खर्च होइ छै। अहाँ क्वालिटी के प्रोग्राम करबै तऽ लाइट साउंड, लाल साउंड छै अहाँके, महेश एंड को छै। तऽ ओ तऽ आयोजके करैत हेतै ने? नहि नहि। अच्छा, अहीं सबके ओ आयोजक के अगर भार पर अहाँ गेलहुँ तऽ पब्लिक 12 बजे तक नहि टिकत। अच्छा। कियाकि हुनका साउंड के आइडिया नहि छै कि कलाकार के केहन साउंड चाही। ओ तऽ वही छथिन, खूब साउंड अबै छै भऽ गेलै, लेकिन ओहिमे की क्वालिटी चाही तऽ हमसब बुझै छियै, तऽ ओहि हिसाबसँ हमसब साउंड अहाँके लैए के जाइ छी प्रत्येक मंच पर सब दिन ओहिठाम कार्यक्रममे। तऽ आब अन्दाज करियौ कि 10 से 15 हजार रुपया अहाँके साउंडमे चलि जाइ छै, गाड़ीमे लगभग 10,000 रुपया भाड़ू चलि जाइ छै, मतलब 25,000 रुपया इएह चलि जाइ छै। आ आब जोड़ियौ कि 15 से 20 टा कलाकार रहै छै। म्यूजिशियन चारि गो रहल, दूटा जेंट्स गायक अइ, एकटा गायिका अइ, एकटा एनाउंसर अइ। डांसमे चारि आदमीके ग्रुप रहै छै, दू लड़का दू लड़की, आ कॉमेडीमे तीन आदमी रहल, दूटा जेंट्स, एकटा मतलब मने lady। एकटा कलाकार के 10,000 से बेसी होबऽ के छाँट काट लेबै। बहुत भेलै 10,000 तहु। अच्छा, गायक सब तऽ कहै छै 20-20 हजार रुपया लै छै। ओ मेन की छै तऽ लेवाला सहीमे लै छथि। कुंज बिहारी जखन सबके जखन अहाँ अपना टीम में जोड़ै छियै, कते लैत हेथिन? कुंज बिहारी भाईजी के तऽ हमरा बुझाइए कि हम पर्सनल बजबै छियै हुनका, तऽ पाइके रूपमे तऽ हुनका बजायले नहि जा सकैए, कियाकि हुनकर तऽ एकटा बहुत हाइटके कलाकार छथि। तऽ हम हुनका जे विदाई दै छियनि से ओ सिरोधारे करै छथि, कियाकि हमरा हुनका बहुत ज्यादे, जखन हम हेलो मिथिला नहि चलाबी ओहिसँ पहिने हमहूँ हुनके टीममे 2 साल काज केने छी। टीमके आइडिया जे भेटल, आ ओहि समयमे अहाँके राम सेवक भाईजी सेहो रहथि कुंजे बिहारी भाईजीमे। ए, ओ एखन पूनम। अलग टीम? हँ, अलग टीम छल। आ तकरा बाद पूनम सेहो रहै ओहिमे, आ हम रही। तकरा बाद एकटा तऽ कलाकार अपन सबके दिवंगत भऽ गेल, शंभू कर्ण। हम, शंभू आओर दुनू बच्चा, हम काजल बिट्टू के लऽ कऽ जाइ कुंज बिहारी भाईजी के टीममे, बहुत दूर दूर तक कार्यक्रम सब केलहुँ। तकरा बाद आब होइ छै ने, कनिक भेलाके बाद पहिने ओहिठामसँ पूनम निकलल। आब हुनका टीम कॉम्बिनेशन मिलाबैमे बहुत किछु होइ छै अपन समस्या, तऽ पूनम अपन टीम चलेला। तकरा बाद हम कहलियनि, भाईजी, आब हमरा जे छै रिलीज कऽ दिअ, से हम देखै छियै, हमरा तऽ स्कूलके सेहो रहैए, टीचिंग लाइन सेहो रहैए। तऽ तकरा बाद हम चलाबऽ लगलहुँ। तकरा बाद किछुए दिन बाद राम सेवक भाईजी सेहो चलाबऽ लगलखिन, लेकिन हुनका अपन फर्क नहि पड़लै, कला तऽ वन मैन आर्मी छथि। कुंज बिहारी भाईजी तऽ बहुत उच्च सम्मानित कलाकार छथि, बहुविधावादी छथि। एखन सबसँ महग गायक के छथिन जे मंचीय हिसाबसँ? अच्छा, मिथिलाञ्चलमे? हँ। मिथिलाञ्चलमे गायक गायिकाके हिसाबसँ तऽ अखन मैथिली ठाकुरके सबसँ बेसी अहाँके रेंज छै। ओ एकटा कार्यक्रममे कते रुपया लै छै? हँ, हमरा जे जानकारीमे आयल जे जनकपुरेमे अहाँके आयल छल तऽ 2.5 लाख टका आईसी, माने 4 लाख रुपया प्रदेश सरकारसँ ओ ओ कार्यक्रम के ऑर्गेनाइज भेल रहे लेकिन हाँ सरकारी बजट में। लेकिन हम जखन कहलियनि कि एक बेर जनकपुर आउ, तऽ हमरो से हुनकर फादर जे छै नवीन बाबू, प्लेन से आबऽ पड़तै, एना ओना से 2 लाख रुपया से कम में तऽ कहाँ फरिएतै। लेकिन इंडिया वाला कार्यक्रम सबमे सुनऽ में अबैया से 1 लाख तक में हुनकर कार्यक्रम भऽ जाइ छै। हुनका 1 लाख रुपया? हाँ, भेटै छै सिंगल पर्सनल। हाँ, और गायक ओकरा समय? लगभग लगभग रेंज अहाँके आब जेना कुंज बिहारी भाईजी सब छथि। सबसे बेसी महग के छथिन? आ महग में तऽ हम कहिए देलहुँ कि हमरा जे नजर में बुझाइया अखन तक के मैथिलीए सबसे मैथिली ठाकुर भेलै एम्हर। एम्हर कुंज बिहारी भाईजी सेहो अहाँके कम नहि लै छथिन। पूनम सेहो कम नहि लैया। सब ई सब 51,000, 75,000, हँ, लाखों रुपया अगर दूरी के प्रोग्राम है तऽ ई सब अहाँके दै छै। जी, लोक सब लै छै जे कहलक जे ई हिनके चाही तऽ ओ हिसाबसँ चाही। हाँ, हाँ। आब अखन नया नयामे मानि लिअ एकटा सौम्या मिश्रा छै जे अहाँके सूर्य संग्रामके फाइनलिस्टमे पहुँचल रहए, तऽ हुनको अहाँके बढ़िआँ रेंज छै। अगर ओ ओ भोजपुरी दिस जाइ छथि कार्यक्रम करऽ ला भोजपुरी बेल्टमे तऽ 51,000 रुपया उम्हरो भेटै छै, आ 21,000 सँ 25,000 इंडियन अहाँके एम्हर मैथिली मंच पर अहाँके ओ लऽ लै छै। तऽ विकासे झा जेना छथि, तऽ विकासो झाके प्रोग्राम जे छै अहाँके लाखो लाखो, 1.25 लाख, 1.5 लाख सबमे लै छथि ओ सब। जी जी दिलीप दरभंगिया भेल, दिलीपो दरभंगियाके अहाँके प्रोग्राम जे छै से लाखसँ बुझू ऊपरे, ओहिसँ कममे नहि। ई जे हमरा अपना जे जानकारीमे मिथिलाञ्चल के कलकतिया वाली आब अंदाज करियौ कि हम सब 1 लाख रुपया लै छियै तऽ 15-20 टा कलाकार लऽ कऽ जाइ छी। आ ओ सब सिंगल? सिंगल में मानि लिअ डिमांड करै छथिन, तऽ हमसब एकटा हमर देखियौ, हमर सबके कलाकार की छै तऽ खाली पाइए कमाइके उद्देश्य नहि छै, एकटा अभियान, हँ, अभियान के हिसाब से सेहो होइ, आ सब रंग के ओहिमे टेस्ट रहै छै ने। तऽ 10 बजे शुरू करै छी आ 4 केना बजै छै भोरमे से पते नहि चलै छै पब्लिकके, आ शेड्यूलो रहैए बस। अच्छा, 10 बजे। कलकतिया वाली सब कते लै छै? कलकतियो वाली सबके रेंज तऽ अखन जे हमरा सुनयमे आयल अइ, ई सब अहाँके जे ऑफ डेट के सीजन के कार्यक्रम सब 50,000 भाड़ूसँ कममे नहि जाइ छै, 75,000। आब आब एहिबेर तऽ हमरा बुझाइए 1 लाख रुपया आईसी से कममे इंडियामे इहो सब। अच्छा, ई मैथिली ठाकुरके यदि छोड़ि देल जाय तऽ दोसर गायिकामे सबसँ बेसी डिमांड केकर छै? पूनम? हँ। आओर के छै, आओर कएटा छै गायिका सब, ताहिमे सबसँ बेसी केकर चलै छै? अखन तऽ अहाँके पूनमे के छै। हूँ। आ ओ एकटा मल्लिक, ओ प्रिया मल्लिक। हँ। तऽ अखन एलथि है ई तऽ तुरते अयबे केला है एहि लाइनमे, उएह 2 से 3 साल भेलैए, तऽ हिनको ठीक मार्केट जा रहल छै। हिनको कारण मार्केट इहो अहाँके बराबर मिथिलाञ्चलेमे एतऽ ओतऽ कार्यक्रम हँ, हिनकर मानि लिअ हँ। गीत की छै तऽ पुरने गीत सबके हिनकर जे टेस्ट छै ने, तऽ ओकरा फ्यूजन कऽ कऽ ओहिमे किछु अलग टाइप कऽ कऽ अहाँके दर्शकके दै छथिन जे नीक लगै छै। अच्छा, एखन जे जाहि टाइपके टीम अपने चलबै छियै, ओहि टाइपके मिथिलाञ्चलमे एहि पार ओहि पार सबके यदि जोड़ि देल जाय तऽ कएटा टीम हेतै जे ई काज करैत हेतै? देखियौ, काज करला बहुत रास टीम छै, लेकिन सब टीमके अपन अपन ग्राफ छै। हमरा टीममे विशुद्ध मैथिली होइए जेकि मिथिलाञ्चलके बहुत मानि लिअ रत्न सब लेने छथि, पुरस्कृत व्यक्ति सब छथि मैथिलीके नाम पर, लेकिन हुनको प्रोग्राम भर राति मैथिली नहि होइ छै। ओ 12 बजे 1 बजे के बाद अहाँके हिंदी पैटर्न जाहि के छै, हिंदी डांस हेबे करतै। चाहे ओ मैथिलीए में जे छै से आधा मैथिली के तऽ आधा हँ हँ हिंदी हँ मे। हँ, एकदम एकदम एकदम। ओ सब अहाँके इंडिया में अहाँके मिक्स प्रोग्राम चलबै छथि। जे कलाकार सब छथि, बहुत के नाम अहाँके कहलहुँ हँ, जेना माधव राय के सेहो टीम सब अहाँके अखन बढ़िआँ अहाँके चलै छै। जूली झा भेल, जूलियो झा के अखन नया में 4-5 साल से, लेकिन जूलियो झा अहाँके पहिने हमरे टीम में आके पूरा मजा आयल। अहाँके एकटा बात कहि देब कि हमर सबके बैनर हम ओहि पार एहि पार दुनू पार से कलाकार सबके चुनि चुनि कऽ बनबै छियै टीम। हमरा पाइ बचो नहि बचो, हम अहाँके देखायब पर साल के दुर्गा पूजा के खर्चा, हम 7टा प्रोग्राम में 35,000 रुपया नेपाली हम मात्र हमरा बचल अइ 7टा प्रोग्राम में। माने 7 पचे 35, 5,000 रुपया हम भर राति में कमेलियै। जखन कि ऑर्गेनाइजर छी हम। 1 लाख से बेसी लेने रहियै। हाँ, मान लिअ मैनेजमेंट, मान लिअ एक राउंड तऽ हमहूँ, हम 3 राउंड जाइ छियै अपने के मंच पर। हम स्टार्टिंग में हम ही शुरू करै छी जय जय भैरव असुर भय आबिनी से, गणेश वंदना, भगवती वंदना। एक बेर बीच में गेलहुँ, अपन कैसेट के गीत सब गेलहुँ, चाँद चकोरी वाला लगायत, द्वितीया के चाँद रुसल भौजी, आ लास्ट में जखन भोरहरिया में जखन समाप्त भेल तखन किछु नचारी सब गाबि कऽ। आब एते बड़का गायक के हमसब आमंत्रित केने छी तऽ हमरा होइए जे एकटा कनि हुनकर गीत गुनगुना ली, ताहिके बाद फेर प्रसङ्गके आगाँ बढ़ाबी। जी नवीन सर। बहुत बहुत धन्यवाद। अखन सावन मास अइ। सावन महीना। सावन महीना अइ। सब गोटा लगभग जते हिन्दू सनातनी छथि ओ सब शिवालयमे जाइ छथि, भोला बाबाके मानै छथि, भोला बाबा अघरदानी छथि, तऽ हुनकर गीत अखन बेसीसँ बेसी हम अहाँ सब सुनै छी सावनमे। तऽ एकटा गीत छै जे हम अहाँके गंगामे गाबिके अनलहुँ हँ, जे बलभद्र झा प्रेमीके रचना छै, गीत लिखने के छथि। छथिन? बलभद्र झा प्रेमी के छथि? ई छथि एकटा झंझारपुर मधेपुर लए एकटा छथि राइटर, तऽ वएह ई लिखने छथि। और ई गीत के शिव परिछन, जखन भोला बाबा पार्वती के विवाह भेलै तऽ अपना सबमे मिथिलांचल में पहिल विध के रूप में परिछन मानल जाइ छै, तऽ वएह परिछन के ई गीत है। हम दू पाँति दर्शक सबके राखऽ चाहब। ओना अखन म्यूजिक नहि छै, लेकिन बिना हम संगीते के दू पाँति सुना दै छी। ओ गीत जे गंगा से अहाँके रिलीज भऽ चुकल छै। अच्छा, भऽ चुकल है। हाँ, ई भऽ चुकल। गीत के बोल एना छै। मैना के लागल दुआर हे सखी दुल्हा बौरहबा, मैना के लागल दुआर हे सखी दुल्हा बौरहबा, दुल्हा बौरहबा सखी दुल्हा बौरहबा, दुल्हा बौरहबा सखी दुल्हा बौरहबा, मैना के लागल दुआर हे सखी दुल्हा बौरहबा, धोती ने चादर ने काजर ने टीका, धोती ने चादर ने काजर ने टीका, बर के स्वरूप लगे पग बिनु फीका, बर के स्वरूप लागे पग बिनु फीका, ननदी के, ननदी के अजबे सिंगार हे सखी दुल्हा बौरहबा, ननदी के अजबे सिंगार हे सखी दुल्हा बौरहबा। बहुत नीक, बहुत नीक। अभी तक गीत सब सुन, लेकिन एकटा एहि हफ्ता हमसब एकटा इंटरव्यू केने रही बी एन पटेल के। बी एन पटेल एकटा आरोप लगेने रहथिन, अपने हुनकर अंतर्वार्ता सुनने रही कि नहीं? नहीं, जरूर सुनू। हाँ। अहाँके मॉडल खबर द्वारा जते अंतर्वार्ता होइए, मतलब निकलै छै, हमरा नीक लगैत रहैए। अच्छा। तऽ हम एहिसँ पहिने रोशन मंडल के सेहो सुनने रहियै, जे अपने लेने रहियै। जी, जी। आ रीना यादव के सेहो सुनने रहियै, रमौल वाली। जी। और पटेल जी के सेहो हम सुनलियै। तऽ हमरा बुझाइए हमरा बारेमे रोशन के इंटरव्यू में कतौ कोनो बात नहीं एलै, बहुत सहयोग केला, बहुत बढ़िया बैनर छै, नवीन भाई जी के बहुत बड़का योगदान छै। एहि टाइपसँ रीनोमे नहि एलै, रीनो बहुत पॉजिटिवे बात सब, लेकिन हमरो कनेक कथी कहू, भीतरे भीतरे क्षोभ भऽ रहल अइ जे भजाव सब। हाँ, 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 ओ बी एन पटेल जी कहने छथि कि हमरा ओ नीक भजेला। तऽ आ बी एन पटेल जीके हम की कहू, सम्मानित कलाकार छथि, बढ़िआँ कलाकार छथि, ओ अंग्रेजी साहित्यमे एम ए कयने छथि, हमरा बुझल अइ। अच्छा। आओर हमरा हुनका पारिवारिक रिलेशन सेहो अइ। हमरा टीममे सेहो काज कयला, फेर छोड़ला, फेर जुड़ला। ओ कए बेर छोड़ला, कए बेर जुड़ला हमरा संगे, लेकिन बेसी समय लगभग हमरा बुझाइए 5-7 वर्ष ओ काज कयला टीममे। ओहिसँ पहिने रामेश्वर सर, संजीव, रीना काज करे। लेकिन ओहि दिन जे बी एन पटेल के जे अपने द्वारा जे इंटरव्यू रहे मॉडल खबरमे, तऽ भजेलथि कहलथि, तऽ के ककरा भजेलक हुनका इहो नहि बुझल कि हमरा ई बैनर कतेक बड़का उपलब्धि देलक जे मिथिलांचलमे हमरा लोक जानऽ लागल। वास्तवमे अगर हेलो मिथिला द्वारा जे कार्यक्रम होइ, रमौल वाली कार्यक्रम तऽ रेडियो मिथिलाके कॉन्सेप्ट रहै ने, और रेडियो मिथिलाके कॉन्सेप्ट रहै सुनील और ममता दास, ओ कार्यक्रम प्रस्तोता रहै, कियाकि हम ओहिमे काज करी। जी। और सुनील ममता के हम कए बेर आग्रह केलिए, हम कहलिए बौआ दुनू आदमी चला ना हमरा कार्यक्रम में, एहिठमन 1000-2000 में काज करै छ आ हम एके राति में तोरा 1000-2000 देबो। ओहि समय में 1000-2000 के बहुत महत्व रहे। तऽ सुनील 1-2 कार्यक्रम में गेल हमरा संगे, लेकिन ममता नहीं जा सकले, नहीं भाईजी हम नहीं जा, हमरा घर छै। रेडियो में जे बाजे वाला के बस। तऽ मंच पर तऽ बड़ा दिक्कत भए दिक्कत हेतै, तऽ ओ दिक्कतो दुआरे कहै। तकरा बाद संजोग से बी एन पटेल जी सब ओहि समय में जनकपुर एफ एम में काज करैत, तऽ जनकपुर एफ एम में ओ रीना सब अपन चलबैत कार्यक्रम, अपना सबके रेडियो मिथिला में ई चले रमौल वाली कार्यक्रम काफी लोकप्रिय रहे। तऽ संजोग देखियौ की भेलै कि जखन हमरा कार्यक्रम में जे जाय ने आ कॉमेडी जे होइ जे सबके रमौले वाली बुझे, अच्छा। चाहे हम ककरो लऽ जइए, जेना रामनारायण भाईजी, रविंद्र और प्रियंका, ई लगभग 2-3 साल हमरा संगे काज केला, तऽ हुनका सबके कनि कनि हमरा कहबो केलथि, नवीन देख ना हमरो सबके कहैए, हम कहली छोड़ू ने भाईजी, अरे मैथिली कार्यक्रम माने रमौल वाली, रमौल वाली। कॉमेडी माने, तऽ होबऽ दियौ, अहाँ दर्शकके एंटरटेनमेंट ओहन दैए दै छियै, ताहि दुआरे ओकरा कलाकारसँ मतलब नहि छै। तऽ बी एन पटेल ई बात बजलथि, हुनका ई बात नहि बाजऽके चाही, किएकि ओ हमर टीमके परमानेंट कलाकारो नहि रहथि। आ सबसँ पहिले प्रत्येक वर्ष अहाँके कलाकारसँ समझौता होइ छै, ई बात हम अहाँके कहि दै छी। अच्छा। साउनमे समझौता होइ छलैए और टीम स्टार्ट बनै छै साउनसँ, और हमरा लग हम तऽ अहाँके रिटर्न लऽ के आयब, हम देखा सकै छी जे बी एन पटेल साथे रिटर्न करेने छी, रीना साथे, रामनारायण भाईजीके सब हमरा लग 2 प्रति अइ, हम कागजी कारोबार करै छी, मुँहसँ नहि केलहुँ। तऽ ओहिमे जे हुनका साथे हमरा अनुबंधन हुए ओ पाइ हम दिए, हमरा जाहि प्रोग्राममे घाटा लगे ताहि प्रोग्राममे तऽ ओ अहाँके हमरा माइनस नहि कयने छथि, हुनकर जे पेमेंट यथावत जे रहै उचित जे अथी बात मिल गेल रहै, जे बात हाँ। भऽ गेलै ओ अपने दै छलियै। दै छलियै, दै छलियै एकदम। ओहिमे बहुत एहन प्रोग्राम छै, हम आब की कहू, 2-3 टा मंच पर एहनो होइ छै और आइ सब ठाम के होइ छै, ओ अहाँके पाइ दाढ़ी पकड़ऽ लागत कि भाईजी घाटा लागि गेलै, चन्दा नहि एलै, एना भेलै ओना भेलै। तऽ ई सब हमरा की कहै से बुझल अइ, अपने समधियाना जोड़ू चाहे जे जोड़ू, हमरा मतलब नहि, हमर जे पेमेंट तय अछि से देबे करू। तऽ चल भाइ ठीके छै। तऽ ऑर्गेनाइजर होइ छै तऽ स्वाभाविक छै, हमरा अगर 5% 10% नहि बचत तऽ हम अपना घरमे भरि दिनमे 40 कप चाय किया पियेबै? हमरा बहुत खर्चा है ने, हम रूम रखने छी, बिजली इलेक्ट्रिसिटी हमर उठैया, विभिन्न खर्च छै। तऽ आब हिनका सबके हम प्रत्येक पाइ पाइ जोड़ि कऽ हिसाब हम देखा कऽ कि हमरा एते फायदा भेल, एते दिअ, ई तऽ उचित नहि बनै छै। जे एग्रीमेंट के लिए, जे एग्रीमेंट के लिए ओहि हिसाब से हम पाइ दै छली, तऽ फेर भजैलथि के बात जे कहलथि हमरा बहुत तकलीफ भेल वास्तवमे। ओहिमे तऽ नहि अथी कऽ देने छियै, जे एग्रीमेंट भेल छै ताहिमे तऽ नहि गड़बड़ केने? ओ भइए नहि सकै। अहाँ अपने पता कऽ सकै छी कि इएह रिपुटेशन हम 30-35 वर्षसँ बचा कऽ रखने छी। जी जी। आ जे कलाकार हमरा लेल बजलै तऽ हुनका हम अखन मोबाइलमे लायल छी अपनेके 2-3 गो कलाकार से रिकॉर्ड करा कऽ। अच्छा। हँ, से जाके सुजीत सर के कहिए देबै कि देखियौ हमर पैसा बाकी, प्रोग्राम करा के बाकी लगेने छथि। हम अखन अपनेके सुनायब एहि कार्यक्रम के बाद। तऽ ताहि दुआरे हम अपन रिपुटेशन बना के रखने छी मिथिलांचलमे, अपन बैनरके, अपन कलाकार सबके। आइ तक रामनारायण भाईजी, रविंद्र प्रियंका ओहो काज केलथि 2-3 साल। हँ, अजय असगरुआ काज केने, पूजा मंडल ओहो अहाँके 2 सीजन काज केने, अविनाश सब काज केने। हमरा में यह है कि जे हमरा से अहाँके बातचीत है ओहिमे हम 1 रुपया कम बेसी करऽके बात नहि छै। हमरा राजनगर प्रोग्राममे अहाँके रहै, ओहिठाम ऑर्गेनाइजर अहाँके की भेलै तऽ एकटा लोकल आर्टिस्टके मंच पर चढ़ा देलियै, ओ 10,000 रुपया काटि लेलकै। ओ अब देखलियै कि सम्भावना छै, एकटा लड़की छै, गवा दै छियै मंच पर, आ ओकरा सबके राजनीतिक इश्यू रहै ग्रामीण, कहलकै सर किया चढ़ा देलियै? आ ओहि बैनरे वाला फेर दोसरे आदमी एलै कह कमिटिए के। आब ओकर केओ रिलेटिव रहै, ओहिके कारण हमरा 10,000 टका ओहिठाम काटि लेलक। तैयो हिनका सबके हम पाइ देने छियै। रीनासँ अहाँ पुछबै, रीना तऽ अहाँके कहत ने, रीना तऽ अहाँ ओहू दिन इंटरव्यू रहै भेल। तऽ हम आइ तक किनको जे हमरासँ बातचीत भेल ओते पाइ देने छियै। ओ भजैलथि शब्द कहला, हमरा विचारसँ ओ शब्द हुनका फिरता लेबऽके चाही। अगर जँ अखन ओ अपनो बैनर चला रहल छथि। अपनेके जानकारी दऽ दी जे ओहो बैनर चला रहल छथि, इंडियाके किछु कलाकार सबके लऽ कऽ चलबै छथि। तऽ ओ हम तऽ कहब कि हमरे बैनर द्वारा ओ हिट भेला। प्रसिद्धि प्राप्त केलथि आ आइ ओ हमर बैनरके भजा रहल छथि। अच्छा, ई छोड़ऽके कोनो कारण छै जे अपने सबके टीमसँ जे ओ छुटलखिन से? हमरा सबके टीममे तऽ शुरुआती दौरमे ई सब काज करिते रहथि। आब हिनका दुनू आदमी के बीच जे छै से मने रमोल वाली आ बी एन पटेल। हँ, हिनका दुनू आदमी के बीच बराबर अनबन सब होइ छलै, टेंशन। बहुत बेर हम टेंशन झेलने छी। रीना से जाकऽ अलग बात करऽ पड़े तऽ अंकल आब हमरा से अहाँ डायरेक्ट बात करब, पटेल सर द्वारा बात नहि करब। पटेल सर लग जाइ तऽ ओ कहै नहि से रीना बात केलक अहाँके, ओकरा लग जाउ। मतलब बहुत टेंशन रहै। तऽ हमर परिवार सब कहै कि एते टेंशन लऽ कऽ अहाँ कार्यक्रम करब, छोड़ू ने ई झंझट सब। तऽ बीचमे हम छोड़ि देलियै, 3-4 साल छोड़ि देलियै। तकरा बाद संजोगसँ आगा साल रीना हमरा संगे जुड़ल, फेर हमसब नया कलाकार देलियै 2टा, तैयारी कऽ कऽ कॉमेडी गेलै मिथिलांचलमे, बढ़िएँ प्रस्तुति रहै। आ एहिबेर हमरा इहो जानकारी अइ कि रीना सेहो अलग टीम चलायत, तऽ हम बहुत शुभकामना बधाई दै छियै, कियाकि दर्शक बढ़ि रहल छै ने। ओहि पहिले हॉस्पिटल रोडमे अपना सबके जनकपुरमे याद करियौ कि एकटा बैद्यनाथ बाबूके क्लिनिक रहै आ 2टा दवाइके दोकान रहै। अखन हजारो दुकान छै, हजारो डॉक्टर छै, सबके चलि रहल छै, सबके चलै छै। तैं हम तऽ कहब कि एहि क्षेत्रमे अगर जँ लागल छथि, मैथिली मिथिलाके उजागर करऽ चाहै छथि, तऽ कलाकार सबमे आपसी द्वंद्व नहि होइ। अपनेके इंडिया वाला हम बात कहै छी, मधुबनीके अनुभव, दरभंगाके, ओकरा सबमे कतेक अहाँके भीतरमे अथी छै, बाहरसँ ओ सब लड़ि लेत, लेकिन भीतरमे सबके अहाँके अहाँ खोजियौ तऽ सब अहाँके एक भऽ जाइ छै कोनो मैटरमे। लेकिन ई मैटर जनकपुरमे अहाँके बड़ा संकीर्ण सोच कहियौ, जे सोच कहियौ, एना नहि होबऽके चाही। अच्छा, एकरा हम कनिक आगाँ बढ़ाएब, कारण अपनेके मातृ गीत संगीत क्षेत्रके ओना एहि क्षेत्रमे तऽ अपने बहुत बड़का लोक छियै, लेकिन एकरा हम प्रारम्भसँ करी। ओना हम 1 बेर 2 बेर अपनेके इतिहास सब सेहो लिखने छी, तऽ कहियो अपने जहिया गौड़मे रहियै, गौड़के अर्थ भऽ गेलै हमर पहिलका शादी गाम रौतहट जिलामे रहियै, मत्सरीमे रहियै, तहिये कहै छलै इसकुलमे अपने गीत गेने रहियै, ताहिके बाद मने ओ शुरूके केना रहै जे केना अपने एहि लाइनमे एलियै? चूँकि ई लाइन तऽ बड़ा एखन तऽ कनि ठीको ठाक छै, चूँकि यूट्यूबके जमाना छै, एखन बहुत रास प्लेटफॉर्म सब छै, तहिया तऽ बहुत कठिन यात्रा रहै। बहुत कठिन। केना केना एलियै एहिमे? एहिमे की छै सुजीत सर, हमरा गीत संगीतसँ बच्चेसँ इंटरेस्ट। आ बादमे जखन हम कनि छेटगर भेलियै तऽ हम अपना पिताजी के देखी रफी के गीत सब गुनगुनाथी। अच्छा, वो बाबूजी गबै छलखिन? हाँ, हाँ। की नाम रहनि हुनकर पिताजी दुख के? स्वर्गीय दुखमोचन मिश्र। हाँ। ओ अंचलाधीश कार्यालय सी डी ऑफिस में सुबह से रिटायर भेला। अच्छा। तकरा बाद अखन तऽ स्वर्गीय भऽ चुकल छथि। तऽ हमरा बुझाइए कि जेना हमरा पिताजी के जीन जे रहे जे हमरा में एलै। अपने के भैया तऽ सेहो गबै छलखिन हँ ने कहियो काल के? भैया गबै न, भैया बजबऽ में छलाह ओ बढ़िआँ। हँ, लेकिन आब तऽ हम सुनै छी कहियो काल के गबितो रहै स्वाभाविक छथिन। छै, जखन ओ हारमोनियम बजबै छथि आ ऑर्गन बजबै छथि तऽ गबै छथिन, लेकिन हुनका गायक के रूप में नहि मानल जा सकैए, लेकिन वाद्यवादक बहुत बढ़िआँ। आ भैये के आशीर्वाद से हमर भातिज जे ऑर्गन है, अखन हमरा बुझाइए कि एहि परोपट्टा में इंडिया से लऽ कऽ नेपाल तक ओहन बाद की। अच्छा, ई रोशन मिश्र। हाँ, रोशन। ओ जबरदस्त अहाँके बजबै छै। आ ओहो अपन एकटा बैनर रखने टीम के नाम। अच्छा। आ ओ नटराज स्टूडियो सेहो छै, तऽ इहो अपन चलबैया, कियाकि तऽ हमरा अपने के बुझल है कि हम तऽ गवर्नमेंट स्कूल में छी, राजर्षि जनक माध्यमिक विद्यालय पिराड़ी में हम कार्यरत छी निमावी शिक्षक के रूप में। आब 4 साल बाकी रहि गेलै सेवानिवृत्त होबऽ में। रामानंद युवा क्लब में सेहो अहाँके जी एहि पर एबे हाँ, करब, के लिए। लेकिन ओ प्रारंभ प्रारंभ में ई भेलै कि पहिले की होय तऽ पंचायत काल में अपने के राजा के जन्मोत्सव में अहाँके कार्यक्रम सब होइ छलै, प्रत्येक जिला में होइ। अच्छा। ओ पुष 14 गते ओ होइ प्रत्येक जिला में। तऽ संजोगसँ हम तहिया रौथटमे रहियै, तऽ गौरमे अपनेके सांस्कृतिक कार्यक्रममे हमर स्कूल भाग लेलकै। तऽ धियापुतामे गबियै तऽ सर सब कहलथिन, हे एकरो लऽ जाहक, से बढ़िआँ गबै छै। तऽ ओहिठाम हमरा सबके मैथिलीके माहौल तऽ नहि रहै हमरा सबके रौथटमे, ओहिठाम भोजपुरी आ नेपाली गीत सबके बेसी रहै ओहिठाम। तऽ तकरा बाद हमसब अहाँके गौरमे गेलियै, संजोगसँ हमर सबके स्कूल थर्ड केलकै, सरस्वती व्यावसायिक माध्यमिक विद्यालय पिपरा भलोहिया रौतहट, ओहिमे हम पढ़ियै। तऽ ओ अपनेके स्कूल थर्ड केलकै, फर्स्ट अहाँके चंद्रनिगाहपुर केने रहै, और सेकेंड केलकै धरहरी, और थर्ड हमर सबके विद्यालय केने रहै। तऽ ओतऽसँ हम ताहि समयमे 4 क्लासमे रही। अच्छा। तऽ ओतऽसँ हमरा एहिमे इंटरेस्ट बढ़ल। तकरा बाद इंटरेस्ट बढ़लाके बाद धीरे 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 जखन पिताजी जॉबमे रहथि जनकपुर आ एस एल सी हम पास कऽ कऽ जखन एहिठुन एलियै तऽ राराबा कैंपसमे अपनेके तऽ आ संजोगसँ रामानन्द युवा क्लब प्लेटफॉर्म भेट गेल ओहिठाम। तऽ हमरासँ तऽ दिग्गज दिग्गज कलाकार सब रहथि ओहिठाम, ओ बड़का अनिल भाई, अमरचंद्र अनिल, ओ मुकेश के गीत गबथिन। हाँ, ई रामानंद युवा क्लब में केना फेर जुड़लियै? हाँ, तऽ रामानंद युवा क्लब में ओहिठाम तऽ पहिले मेंबरशिप लेबऽ के बात रहै, तऽ पहिने 1 साल देखलियै, तकरा बाद संस्थापक उपाध्यक्ष शायद भैया छथि अहाँके? हाँ भैया। तकरा बाद बड़का अनिल, अमरचंद्र अनिल रहथिन ओहिमे अध्यक्ष ओहि समय में, अशोक दत्त, आ तकरा बाद हम जे सदस्यता लेने छी शायद अशोके के बेर में। अच्छा। श्रीकांत रहे सचिव, तऽ ओहिठाम सदस्यता लेलहुँ। सदस्यता लेलाके बाद जे छै से रामानंद युवा क्लब के तऽ कार्यक्रम गजब होइ, हाँ, हाँ। अहाँके क्यू में लागऽ पड़ै ओहिमे गाबऽ ला, अच्छा। हमरा सबके चांस नहि भेटै। रामानंद युवा क्लब में एते कलाकार है, आभास लाभ रहे। गायक के सब रहथिन? तहिया के गायक में बेसी तऽ अमरचंद्र अनिल रहथि, आर वी राय रहे जे किशोर कुमार के गीत गबै, एकटा अहाँके मुकेश के गीत गबै रेलवे स्टेशन पर, जिनकर फादर हमरा नाम अखन बिसराइए, बहुत सुंदर गीत गबै, ओ बेचारा एक्सपायर कऽ गेल, ओ रहे। तकरा बाद रश्मि रहे, आभास लाभ रहथि, ई सब अहाँके लगात बहुत रास कलाकार सब, डॉक्टर वीरेंद्र शाह रहे जे किशोर के गीत सब गबै। तऽ ओहि समयमे प्रोग्राममे हमसब किछु कलाकार इंडियोसँ मंगबियै आ अपनो कलाकार सब कऽ कऽ कार्यक्रम सब होइ, खूब कार्यक्रम होइ, लेकिन हमरा सबके कतौ मौके नहि भेटै, आब जगहे नहि भेटै ओहिमे। लेकिन धीरे धीरे क्रमशः आ ओहो सब अथी होइत गेला और हमसब मेहनत केलहुँ। डेली रामानंद युवा क्लब में अहाँके रिहर्सल होइ छलै जी, जी। संगीत के। आब तऽ रिहर्सल वाला प्रथा हमरा बुझाइए प्रायः खत्म भऽ गेल। अपना घरे में रियाज करू, घरे में लोक अपन रियाज केलक आ बेसी मंचे भेटै छै, तऽ मंचे पर लोक बुझलक रियाज कर। तऽ ओहिठमन अपने के कार्यक्रम होइ, सांस्कृतिक कार्यक्रम में अपने के बुझल हैत, वृखेश दाई जे मेयर रहथिन तऽ तिरहुत सांस्कृतिक रनिंग शील्ड होइ, ओ होली के उपलक्ष्य में तिरहुतिया गाछी में होइ। तऽ जते जनकपुर के युवा क्लब सब छै से भाग लै, तऽ ओहूठाम हमर सबके क्लब फर्स्ट केने रहै और सेकेंड मिनाप केने रहै सांस्कृतिक कार्यक्रम में। जी। तऽ एहि हिसाबसँ ओ यात्रा अपनेके आगाँ बढ़लै। आ ओना तऽ बहुत रास संघ संस्थामे छी, आ ओ रेउ इकाइमे सेहो किछु दिन रहलियै। अच्छा। मानव अधिकारवादी एकटा संस्था एमनेस्टी इंटरनेशनल सेहो अखनो हम छी। अच्छा। 15 ग्रुप में। हाँ, ठीक छै। सामाजिक संस्था में रामानंद युवा क्लब के, चूँकि रामानंद युवा क्लब के मैथिली के योगदान सेहो बड़ा अविस्मरणीय छै। तकर सेहो अपने अध्यक्ष रहि चुकल छी, ओकर केहन अनुभव रहल अध्यक्षके रूपमे? ओना सदस्यके रूपमे तऽ वर्षोसँ छी अपने, एखनो पूर्व अध्यक्षके हैसियत तऽ छियै कोनो ने कोनो। नहि, ओहिठमन एकटा रहै बड़ा सुन्दर ट्रेंड बनायल रहै जे पूर्व अध्यक्ष सब ओहिठमन मेन होइ दुर्गा पूजा एकटा आयोजन रामानंद चौक पर जे अखन तक निरंतर होइत आबि रहल अइ, और एकटा क्लब के जन्म जयंती होइ पूस 5 गते, तो वार्षिकोत्सव होइ, रक्तदान होइ, फल फूल वितरण होइ, गरीब सबके अहाँके कपड़ा सब वितरण होइ, आ जे साहित्यकार सबके मानि लिअ कनि कमजोर छथि आर्थिक रूपे तऽ हुनका अपनेके जे कथा छपैए, कविता छपैए, तऽ ओहन ओहनके सेहो प्रमोशन करैत ओहिठाम साहित्यिक कृति सबके सेहो रचना भेलै। हमरो एकटा किताब जरूर अपने हमरे कार्यकालमे अहाँके शायद चिड़ै रहै कथा संग्रह जे भेल रहै। तऽ रामानंद युवा क्लबके एकटा ट्रैक बनायल रहै, नीक लागल। हमसब तऽ गीत संगीत आओर साहित्यमे जुड़ल भेलाके कारणे हमर कार्यकाल लगभग बढ़िए रहलै। अखन आके वास्तवमे जे गतिविधि होबऽके चाही रामानंद युवा क्लबके से नहि भऽ पा कनि शिथिल छै, हँ, कनि शिथिलता छै। जे एकटा गीत सुनली ताहिके बाद फेर आगाँ बढ़ी, कोनो छै गीत कनि एक रति? गीत सब तऽ ओना बहुत रास छै सुजीत सर, आ बीचमे गायबोके एबे केलियै ओहिठामसँ। तऽ अखन तऽ खास कऽ कऽ सावन अइ, तऽ हम तऽ बेसी ओना आरो हमर अपनो गीत सब अइ, बहुत रास गीत अइ। चाँद चकोरी एल्बममे अहाँके गेने रहियै। तकरा बाद हँ एकटा टेक्निकल रूपसँ हमरा अपनेके हम अखन तक पाछा छी। अच्छा। आ अपने एकटा बात जे कहलियै ऑर्गेनाइजिंग, जे ई अपन बैनर चलेलियै, तऽ एहिमे कतहु ने कतहु वास्तवमे क्षति हम अपना आपसँ ई होइए कि हम अपना आपके न्याय नहि केलियै। हँ, गायक के रूप में जतेक कैसेट वगैरह आवक चाही, जतेक ताहिमे कमी भेलै, ताहिमे लेकिन कमी भेलै। हँ, लेकिन कतहु ने कतहु ओ संयुक्त रूप से काज तऽ केलियै। निरंतर तऽ हम लागले छियै, जेना कैसेट नहि अबै तऽ मंच के रूप में तऽ हम लागल छियै आ अखनो तक, आ बीच बीच में करैत रहै छी। जी, तऽ एकटा गीत गुनगुना देल जाउ, ताहिके बाद आगाँ बढ़ै छी। हँ, आब एकटा महिला सबके खास कऽ कऽ ई गीत बेसी प्रिय छनि, एकटा अनिल जी के रचना छै। ई अनिल जी के भेलखिन? इहो अनिल जी राइटरे छथि। अच्छा। हँ, आ हिनकर बड़ा काफी लोकप्रिय गीत छै एकटा मैथिली में जे महिला सब द्वारा अहाँ सुनैत हेबै। छोटी मोटी टुटली मरैया में गौरी दाई कोना करती है, छोटी मोटी टुटली मरैया में गौरी दाई कोना करती है, कोना करती कतेक दुख सहती, कोना करती कतेक दुख सहती, छोटी मोटी छोटी मोटी टुटली मरैया में गौरी दाई कोना करती है, हमरो गौरी छथि बड़ सहलोला, कोना क पिसती भांगक गोला, हाथों में पड़तन लोढ़ी के ठेला, कोना क पिसती है, छोटी मोटी टुटली मड़ैया में गौरी दाई कोना करती है। वाह, बहुत बढ़िया। चूँकि होइत रहै छी जे सुनिते रही। नवीन मिश्र जी के हम जते जनै छियै, एकटा हुनकर संघर्षके यात्रा बहुत लम्बा छै। पहाड़मे मास्टरी करै छलखिन हेँ, एहि लम्बा घंटो यात्रा कऽ कऽ, पैदल यात्रा कऽ कऽ ओ स्कूलमे पहुँचै छलखिन हेँ। 2 दिन लगै छल। 2 दिन? हँ, सदर मुकामसँ धादिंगसँ 2 दिन लगै छल जी जायमे। अच्छा अच्छा, ओहिठाम अपने काज केलियै पहिने कि welcome होटलमे काज केलियै? नहि, पहिने हम होटल welcome के तऽ बड़का कहानी है जी। हम अस्थायी गेल रही 48 साल में धादिंग। अच्छा। जॉब करऽ ला। संजोग से बुझू ना कि 6 महीना मात्र हम काज केलिए। ओतऽ? ओही समय में धादिंग में? हाँ, ओही समय में वैकेंसी निकलि गेलै, तऽ वैकेंसी तऽ हम भरि देलियै, परीक्षा दऽ कऽ चलि एलियै, लेकिन हम आब सोचलियै कि हमरा धादिंग नहि जायके, आब हम कतहु ने कतहु होटल लाइन के काज सीखब, से मन में उद्वेग आयल। अच्छा। से होटले लाइन के काज से हम देश विदेश तक जाई। तऽ एहि जॉब के सिलसिला में हम वीरगंज में गेलहुँ। अच्छा। एकटा बलबई टोल के छथि मोहन उपाध्याय, नापतोल में काज करै छलथि हँ। हाँ। तऽ हुनका संगे गेलहुँ वीरगंज। ओ लऽ गेला एकटा मारवाड़ी जे हुनकर मित्र रहै हुनका लग। ओ हमरा पूरा चेहरा देख कऽ कहै छथि कि आप तो अभी युवा हैं, पढ़ने वाला उमेर है आपका, काहे नौकरी करना चाह रहे हैं? तो ओकरा कहलिए कि देखिए सर, हम शादी भी कर लिए और शादी ऐसा किए कि हम लोग का मिथिलांचल में दहेज का बहुत ज़्यादा प्रचलन है, तो हमने अपने मन से शादी किया, हुनका कहलियनि। तऽ एहिके लेल हमरा नौकरी चाही। तऽ ओ हमरा की कहलक कि ठीक छै, हमर एकटा मित्र अइ जनकपुरमे, अहाँ ओहिठमन काज करू, दुनू बात भऽ जायत, नौकरियो भऽ जायत, कॉलेजो करब, पढ़ाइयो हैत, घरो हैत। बड़ा तऽ ओ सोच रहे। हाँ। के रहे तो जिनकर नाम तऽ लेबै, एहन सुंदर विचार देबऽ वाला आदमी तऽ हुनकर नाम याद है? हुनकर नाम ओ रेमंड सीमेंट के बहुत बड़का व्यापारी रहथि, अग्रवाल, अशोक अग्रवाल नाम छै। वीरगंज के। ओ हमरा चिट्ठी लिख देला संजोगसँ विजय झुनझुनवाला सर के नाम में। अच्छा, होटल welcome. हाँ, के welcome. संचालक। हमरा हुनका जान पहचान नहीं रहे विजय बाबू से। चिट्ठी लऽ कऽ देलियनि, ओ दू पाँति लिखलखिन कि ओहिमे पत्रवाहक मेरा अपना आदमी है, इनको काम पे रख लीजिएगा। तकरा बाद हम विजय बाबू हमरा देखै छथि पूरा, दिनेश जी इनको देखिए कैसे क्या है। तऽ दिनेश जी कहलक ठीक छै नवीन जी, अहाँ काल्हिसँ आउ। तकरा बाद हम होटल लाइनके काज तऽ नहि केने, आब तऽ तुरंत अहाँके फोन अबै, तुरंत क्यूटी काटऽ पड़े, तुरंत बिल बनाबऽ पड़े, आ माथा बुझाय पागल भऽ जायत। दिनेश जी के हम 3 दिन के बाद कहली, दिनेश जी हमरा बुते काज नहि हैत। के केना बात करै छी, हम अहाँके सिखायब, अहाँ कैला अगुताइ छी कि हम छी ने। संजोगसँ अहाँके 2 दिन 4 दिन 5 दिन 7 दिन 10 दिन करैत आब हम धीरे धीरे कहलहुँ नहि, आब तऽ हमरा इहे काज करऽके, तऽ ओहिमे खूब मेहनत केलहुँ आओर होटल लाइनके काज हम पूरा जानि गेलहुँ। जानलाके बाद संजोग की रहे, विजय बाबू रहथि विराटनगर में, हिनकर रेनको पेन फैक्ट्री रहे तहिया, एक समय के बड़ा चर्चित, हर व्यक्ति बहुत के चर्चित। जेब में रहे चले रेनको। हाँ, तऽ ओहिठाम लगभग हमरा बुझाइए कि 1 साल काज केने रहिए रेनको में। नहि, अच्छा, ई विजय बाबू के होटल में। होटल welcome में। तऽ हुनकर अपन चैम्बर जे रहे से लॉक नहि केलखिन, संजोग से लॉक केलखिन, बुझाइ खुजले रहि गेलै। तऽ हम एना जे गेट देखलियै बंद छै कि खुजल, तऽ खुजि गेलै। आब हमरा बड़ा उत्सुकता भेल कि हम की करू एहि रूम में। तऽ देखलियै लैंडलाइन सेट राखल आ ओहो खुजल। तऽ हमरा धादिंग वाला बात याद आबि गेल दिमाग में। हम कहलियै धादिंग से परीक्षा दऽ कऽ तऽ हम आयल रही, लेकिन रिजल्ट भेलै कि नहि भेलै तऽ हमरा एखनो याद अइ नंबर 010 धादिंग के कोड रहे, 20 124 शिक्षा कार्यालय के। तऽ हम संजोग से ओहिमे लगेलहुँ, तहिया तऽ ट्यू ट्यू बजै ओहिमे जते दबै। तऽ जखने संजोगसँ फोन लगेलहुँ धादिंग, तऽ ओ शिक्षा अधिकारी उठेलकै। तऽ हम कहली कि सर नमस्कार, म जनकपुरबाट नवीन मिश्र, त्यहाँ मैले 48 सालमा त्यो आयोग भएको रिजल्ट के कसो भयो त्यो? कहै भाइ त्यसको रिजल्ट त निस्किसक्यो, आज त 28-29 दिन भइसक्यो। हम कहली सर सर प्लिज मेरो प्राविको रोल नम्बर 910 चाहिँ हजुरले हेरिदिनु पर्यो, म पास छु कि फेल छु? म 10 मिनटपछि प्लिज सर म कल गर्छु। आब हमरा धुक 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 होए कि हम पास छी कि फेल छी। 20 मिनटके बाद जखने फोन करै छी फेरू, तऽ कहै ल भाइ भोज खुवाउनु पर्यो, भाइ त पास गरेको छु। फेरि भाइ चाहिँ यस्तो गर है, 35 दिनभित्रमा त्यो मेडिकल सर्टिफिकेट लिएर आउनुपर्छ, नत्र वैकल्पिकले मौका पाइहाल्छ। आब बुढ़ा हमर रहत ससुर, दवाईके दोकान, आ के पी यादव अहाँके हॉस्पिटलमे ड्यूटी रहे। तऽ ओ अंबिका प्रेस से एकटा फॉर्म लेलहुँ, ओहिमे साइन ताइन छाप मारलहुँ आ पराते खन नाइटके टिकट दिनेश जीके मात्रे कहली, दिनेश जी ओकरा ई नहि कहली कि नौकरी हमरा भऽ गेल, हम कहली हमरा होबऽ वाला अइ, से विजय बाबूके नहि कहबै ई बात, से बादमे कहबै, नियुक्ति जखन लऽ कऽ आबि जायब तब, से हम काल्हि निकलब, से पैसा तैसा अइ तऽ दिअ, भाड़ा ला तऽ चाही। तऽ ओ 2-3 300 रुपया हमरा बुझाइ देला दादिंग जाला। तहिया 180 रुपया कि 140 रुपया रहे टिकट मलेखूके। तऽ एना कऽ कऽ जाकऽ ओहिठाम सब बुझा उझा कऽ एलहुँ आ तकरा बाद हमरा ई शिक्षकमे देखियौ कि आब कथी कहबै एकरा, अपर झट्टे भऽ गेल। अपर झट्ट। 28म दिन में अपने फोन कऽ देलियै, वो जे छै से केना हुनकर गेट खुजल रहे, ई तऽ अप्रत्याशित हम कहै छी, एहिमे सब ईश्वरीय कृपा हेतै। तऽ संजोगसँ ओहि प्रकारसँ ओहि धादिंगमे हम अपने के अच्छा, ओहिमे जायमे, स्कूल जायमे कतेक लगै छलै समय? शुरू शुरूमे तऽ अपने के 2 दिन लगै। अच्छा, केना जइयै 2 दिन फेर? पैदल। फेर सदर मुकामसँ। केकरो घर पर बीच में रुकिए कि केना केना? हाँ, ओ रास्ता में अहाँके बास रहै छै व्यवस्था तहिया। तऽ हमरा याद है कि 20 रुपया में भोजनो करा दे आ ओ ओढ़ऽ के लेल एकटा चटाई दे, ऊपर से ओढ़ू, एकटा बिछा कऽ आ ओहिमे अहाँ रहू। ओकर होटल एना पहाड़ी मधेसी के तहिया ओहन फीलिंग? नहि नहि नहि, आहा हा, तहिया तऽ बहुत बढ़िया रहे। टीचर कहलक तऽ बड़ा सम्मान केलक। बहुत ने? सम्मान अहाँके आ बहुत ईमानदारी, ओ सब बड सम्मान करै छलै। सहीमे अगर कहब तऽ हम अगर कही मूल्यांकन तऽ ई 62-63 के जे मधेश आंदोलन भेल तकरा बाद अहाँके फीलिंग भऽ गेलै। नहि तऽ पहिने काठमांडू में मात्रे होय, हाँ, तऽ आब ओ तऽ अन्य जगह में नहीं होय। हाँ, तऽ अन्य जगह में लोक तराई के हाँ। टीचर के तऽ भगवान जकाँ माने, बड माने। हमरा सबके याद है एक बार हमरा धादिंग में ओ शर्ट में पाई रहे छूटि गेल, 200-300 रुपया ओहिना टांगल, आ बरसे विदा में 2 महीना के बाद गेलिए तो ओहिना ओ शर्ट टांगल, ओहिमे पाई ओहिना लटकल। एते ओ सब। अच्छा, धादिंग कते दिन रहलियै? धादिंग अपने के हम 48 साल में गेलहुँ, फेर चलि एलहुँ। तकरा बाद 50 में जखन ओ रिजल्ट भेलै तकरा बाद हमरा ओहिठमा रहऽ पड़ल अपने के 54 साल तक। अच्छा, 4 वर्ष रहलियै। आ धादिंग के बाद हम फेर जिलांतर कराबऽ के लेल बहुत नेता सबके आगा पाछा केलियन, लेकिन बहुते नेता सफल रहला। संजोग से हमरा द्रव्य काम केलक अपने के? नहि, द्रव्यो नहि केलक, ओहिमे पावरो काज केलक आ द्रव्य माने भोज भात के रूप में। हमरा सही में अगर पूछब अखन के मूल्यांकन में तऽ हम ई कहब कि हमरा पाइ नहि लागल। अच्छा। कियाकि ओहि समय में 10-20 हजार लागल। तऽ ओहिमे बड़का योगदान हमरा आबऽ में रामचंद्र झा जी के हम निश्चित रूप से बड़का योगदान, कियाकि हम हिनके डेरा पर गेलहुँ, ओ जावला अथी में रहे, जोरपाटी में जी। आ ओ अपने भोजन करा कऽ, ओ अपने टेम्पू पर बैसा कऽ, आ तखन हमरा केसर महल शिक्षा मंत्रालय कोनो में। अथी रहै कि संबंध तंबंध छलै कि ताहि नहि, दुआरे? नहि, किछु नहि। आ धनुषा के सांसद छथि आ ओ कार्यक्रम सबमे देखथिन कि नवीन गीत तीत गबैया। अच्छा, ताहि दुआरे, तऽ हुनका डेरा पर जे गेलहुँ तऽ हम अहाँके कहब तऽ आश्चर्य लागत। हुनकर कार्यकर्ता सब कहै छै, माननीय जी, माननीय जी, ई तऽ कांग्रेसी है, ई तऽ कांग्रेसी, कियाकि भैया सबके तऽ बैकग्राउंड कांग्रेस के रहे ओहि समय में। तो हम सुनलियै, हम तकर बाद हमरा कहै नवीन जी तऽ बाथरूम फ्रेश त्रेश भऽ जाओ, भोजन करब संगे चल। अरे किछु छै छोड़ ने, हमरा लग एलखिन है ने, तऽ हम देखै छियै, प्रयास करै छी। तऽ हमरा जे सहीमे कहब तऽ राजनीतिक हिसाबसँ हुनका पर बड़ आस्था आ ओहे अहाँके बदली करा देलथि। देवी प्रसाद ओझा शिक्षा मंत्री रहे, ओहिठाम से एकटा चिट्ठी कटबेलखिन धनुषा के नाम में, ओही के आधार में ओ काज हमरा भेल। 6 महीना के बाद काज हमर सफल भऽ गेल। जी, शिक्षक वाला बात सब सेहो भऽ गेलै। अच्छा, ई लोक एकटा आओर हमरा जिज्ञासा अछि, कला क्षेत्रमे अपना धियापुताके लोक नहि आगाँ बढ़ाबऽ चाहै छै कला क्षेत्रमे पर, ओना अहूँ जे यदि बात कयल जाय तऽ लड़का इंजीनियर अइ पढ़ाइ दृष्टिमे, तऽ बेटियो अहाँके बैंकिंग वगैरह जॉबो करै छलै। हाँ, हाँ। कमला विकास बैंकमे ओ बी बी ए करेलियै। मीट से। करेलियै, पुतोहुओ जॉब करैए, तऽ ई सब जे छै से तऽ केलियै, लेकिन कला क्षेत्रमे ओकरा सबके मंच पर लायब इहो एकटा रिस्क रहै ने? बहुत केना केलियै? नहि, तऽ एहिमे एना रहै कि जेना तऽ हम तऽ रहबे करियै संगे। हाँ। तऽ हमर एकटा ई बात अपनेके आइ माइकोसँ कहै छी, अपने पतो करबै कि हमर सबके टीममे बहुत ज्यादे अनुशासन रहै। बहुत आदमी टीम चलबै छथि इंटरटेनमेंट ले बहुत उद्देश्यसँ, लेकिन जखन हम जाइ छी मैथिली कल्चर सिखाबऽ, संस्कृति सिखाबऽ, ओहिठाम प्रमोशन करऽ ला, आ हमही सब जे अभद्र भऽ जेबै, अश्लील भऽ जेबै, तऽ ओ सिखतै की? तऽ ताहि दुआरे हमर सबके टीमो अनुशासित रहै, सीनियर जूनियर सब मानै, आ ओ सब धियापुता रहै, अपन देख देख कऽ करै, आ हम सङ्गे रहियै। ताहि दुआरे एस एल सी तक, एस एल सी जाबत तक ओ केलक, दुनू हमरा सङ्गे जाइ करै। तकरा बाद घरो परिवारमे ई सब भेलै कि काल्हिखन विवाह शादी सबमे प्रॉब्लम हेतै, ई ओ आ दिक्कत हैत। तऽ हम कहलियै ठीके छै, कलाकारके कोनो कमी छै तऽ एकरा सबके जे छै से, लेकिन हमर सबके बच्चा पढ़ाइयोमे तेज रहै, गीतो सङ्गीतमे नृत्यो सबमे तेज रहै, तऽ ओहि हिसाबसँ एकरा लऽ गेली। आ अखन तक फेर हमर टीममे फेर ओहने अइ अनुशासन। अनुशासन छै। अनुशासनके अच्छा, मामलामे हम एकटा हमरा आओर जिज्ञासा होइत रहै, जेना हमरा सबके यदि पूछल जाय जनकपुरमे 3टा 4टा गायकके छै तऽ फलाँ कहबै, अपनहुके नाम कहबै जे पसन्दीदा गायक, लेकिन नवीन सरके पसन्दीदा गायक के छै मैथिलीमे? हाँ, आब हम अहाँके कहै छी, बहुत सुन्दर प्रश्न अइ। हम अगर गीत सङ्गीतके हमरा जे अगर भीतरमे जनून भेल प्रभाव, तऽ फर्स्ट कैसेट रहै एस एम सीरीज मुजफ्फरपुरसँ निकलै तहिया कृष्ण कुमार चौधरीके ओ मोती झीलमे रहै। आ ओ कैसेटके नामो हमरा याद अइ, ओ कैसेटके नाम रहै जमाना बदलि गेलैए, आ ओकर गायक रहथि सुरेश पंकज। जी जी, हमहूँ हम हुनकर हम हुनकर बड़का फैन। ओहि कैसेटके हमर गीत अपने अपन डायरीमे देखब तऽ ओ हम 8 गीत लिखने छलियै आओर गबै छलियै। तऽ सुरेश पंकजके ई बड़का योगदान ओहि कैसेटसँ सेहो एकटा आधार। आ जनकपुरके जे प्रोग्राम होय स्थानीय, ओहिमे एकटा मुरली चौक पर रहथिन तरकारी तरकारी के दुकान रहै जोगेंद्र साह कहि कऽ। अच्छा। ओ इंडिया राजनगर दिस के रहथि, ओ इनार रहै एकटा। हाँ, हाँ। आ हुनकर लड़का रहै पातरे पातरे, ओ चाहो नाश्ता के दोकान करै, आ ओ जोगेंद्र जी अहाँके बड़ा एक्टिव रहथिन, तऽ हुनकर मुँहसँ सेहो हम गीत सब बड़ा प्रभावित, बहुत प्रभावित। आ ओ सब एकटा टीम रहै। आब अहाँके हम कहै छी, सरस्वती स्कूल लग एकटा नाटक भेल रहै जाहिमे बदामी साह, ओ जोगेंद्र साह, ई सब अहाँके जोगेंद्र साह नेपाली जमीनापके पूर्व संस्थापक, तऽ हिनकर सबके टीम रहै, तऽ हम हुनकर गीतसँ सेहो प्रभावित भेली जोगेंद्र साहके। आ तकरा बाद एहि जेनरेशनमे एलहुँ तऽ सुनील भाईजीके, सुनील भाईजी, हाँ, सुनील मल्लिक, हाँ सुनील मल्लिक, सुनील भाईजी सबके हमरा सुनलखिन, कहलखिन नवीन तू बढ़िआँ गेबे। तऽ हम रामानंद युवा क्लब में जखन जुड़लियै ने तऽ हम अपनेके भोजपुरी गीत गबियै। अच्छा। आब अहाँके हम कहै छी, कियाकि हमरा तऽ रौथट वाला प्रभाव रहै, मैथिली गीत कलेक्शनो नहि रहै ओते, आ भोजपुरी तऽ ओहि समयमे अहाँके गंगा किनारे मोरा गाँव फिल्म बहुत जी जी हिट फिल्म रहै भोजपुरीके, आ भैया दूज, तऽ ओहिमे के गीत सब हम गबियै अहाँके, गंगा किनारे मोरा गाँव हो घरे पहुँचा दा देवी इहे मैया। सब प्रेरणा देले जे मैथिली। हाँ, मैथिली में गा, तो हमरा लग गीत छै, तू आबा हम तोरा लिख के देबो। तऽ पहिने तऽ हम जमाना बदलि के ओ पाउच दाबि दाबि कऽ ओ 8-10 टा गीत लिखलहुँ, आ तकरा बाद धीरे धीरे बहुत गीत सब एलै, एल्बम सब, कुंज बिहारी भाईजी के एल्बम एलै, हरिनाथ झा के सेहो ओतबे हम हृदय से सम्मान, हुनकर गीत सब। टनाटन घंटी बाज हरिनाथ, हरिनाथ झा के, हरिनाथ झा के हुनकर एल्बम दुबे के रहन टनाटन। हाँ, अथी हुनकर नाम ज्ञानेश्वर दुबे। ज्ञानेश्वर दुबे के। आ, हरिनाथ झा सर के गीत रहे पाहुन यो कथी कर रहे। हाँ, बहुत रास गीत। हेमकांत झा के, हेमकांत झा हमरा तऽ बहुत, हुनका हम घर तक जइयन। अच्छा, ई गायिका में के बेसी प्रभावित केलक? मैथिली मंच पर कहबै तऽ वास्तवमे गायिकामे तऽ शारदा सिन्हाके तऽ योगदान नहिए बिसरल जा सकैए, हुनकर योगदान बहुत छनि। आ तकरा बादके एम्हर पुस्तामे अयबै तऽ मैथिलीके जे एकटा मुकाम हाइट देबऽके चाही जे गायकीसँ, ओ रंजना झाके अहाँके नाम निश्चित रूपसँ लेबऽ पड़त। अखनो ओना पूनम सब गबै छथि, बहुत रास एल्बम गेला, अपन गाबऽके अपन शिल्प छै, अपन कला छै, लेकिन हुनकर एकटा आवाजमे जे मधुरता छै, जे गायन शैली छै, आ जे ओ सिखने छथि, अखनो घरानाके सिंगर छथि ओ, हुनकर गुरुकुल चलै छै, ओहिठाम बहुत रास विद्यार्थी सिखैए पटनामे, तऽ ओहो बहुत सुन्दर गबै छथि। आ रश्मि सब तऽ बादमे आयल। आ लोकगीतके उत्थानके लेल कहबै तऽ जनकपुरके फेर रामनारायण भाईजी जे गीत सब जते संकलन केलखिन, ओ कैसेट सब गीत घर घर के, ओ तऽ काफी लोकप्रिय भेल रहै, जाहिमे सुनील भाईजी, सुनील मल्लिक, आभास लाभ, रश्मि, ई सब अहाँके गयने छथि, तऽ ई गीत सब काफी प्रसिद्धि भेलै। आओर जनकपुरमे एकटा गीत संगीतके बुझियौ ने बढ़िआँ अथी भऽ गेलै, प्लेटफॉर्म बनि गेलै। अंतमे किछु कहबै? अंतमे इहे कहबै हम अपन दर्शक लोकनिके, हम अपना माध्यमसँ, कि अहाँसब मैथिली भाषा, कला, संस्कृतिके प्रमोट करियौ, प्रमोशन करियौ। जहिना सब आदमी अपन अपन भाषाके प्रमोशन करै छै, तहिना अपना सब मैथिली मिथिला माँ जानकीके भाषा छै, माँ मैथिलीके भाषा छै, आओर ई भाषाके रक्षा तखने हेतै जे गीत सङ्गीत एकर साहित्यके श्रीवृद्धि हेतै। ताहि दुआरे अपने सब कोनो भी काज प्रयोजन करै छियै, अपन उत्सव करै छियै, तऽ ओहिमे जरूर रूपसँ अपने ओहि चीजके जगह रखियौ, कार्यक्रम सब करबैयौ, कलाकार सबके प्रमोशन करियौ। ई नहि हम कहै छी कि हमरे बजाउ, किनको बजाउ। जे आइ कलाकार सबके जखन रोजी रोटी अहाँके बहुतके सवाल छै, मैथिली मंच पर अहाँके नहि भऽ रहल छै, राज्य सरकार द्वारा सेहो एकर संरक्षण होइ, गीत सङ्गीत सब बनै, एहिठाम बहुत एकेडमी सब खुजलै, लेकिन अखन तक मानि लिअ कार्यक्रमो सब जे होइ छै ओहिमे कलाकार सबके पार्टीगत हिसाबसँ नहि देखऽके चाही। हमरा बड़ा दुःख भऽ रहल अइ, आइ हम कहै छी अपने लग कि मधेश एहिठाम जे भेल छल कार्यक्रम एकटा जी 21 दिन पहिने भेल छलै ने मध्य प्रदेश सरकार द्वारा, ओहिमे हमरा सबके कोनो जानकारी नहि अइ। मानि लिअ ओहिमे तऽ जे कलाकारके योगदान छै ओकरा सबके एकटा ग्रेडिंग करियौ अहाँ, ए बी सी एकटा कार्ड मानि लिअ दियौ, ओकरा सबके देही नेहीके लेल किछु व्यवस्था मानि लिअ, दुःख सुखमे साथ दियौ, तखन ने कलाकार सब मानि लिअ आगाँ एतै। आ जखन चुनाव अबै छै तऽ मानि लिअ तखन अहाँ ओहिठाम बजबै छियै दर्शक जुटबऽ ला, दर्शक जुटा देलक, तकरा बाद जिता देलक, बस भऽ गेल। तऽ कलाकार सेहो एकटा देशके गहना छै, ताहि दुआरे एकरा सब गोटा मिलकऽ प्रमोशन करियौ, संरक्षण करियौ, संवर्धन करियौ, एतबे कहब। आ एहि इंटरव्यूमे हमरा भऽ सकैए मनके बहुत एहन बात छै जे हम राखऽ चाहलहुँ हँ, आ किनको पर ई बात हर्ट नहि होइ। हम एकदम हृदयसँ सुजीत सरके ई मॉडल खबरमे बाजि रहल छी। जी, अपने नवीन सर बहुत अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सब गोटाके नमस्कार। आ फेरो हम समय मिलत तऽ हम आयब दोसर कार्यक्रममे। जी, चूँकि गायक छथिन तऽ स्वाभाविक छै हिनका सबके तऽ ओहुना हमरा सबके बहुत जरूरी पड़ैत रहैए। हिनका सबके श्रोता दर्शक लाखोमे छै आ लोक कहैत रहै छै कि जे हमरा कए बेर कहलक जे नवीन जी सबके, सुनील मल्लिकके, आभास लाभके, रश्मिके, हिनका सबके बजबियौ, से कहिकऽ हमरा सबके मैसेज सेहो केलक आ तहूके आधारपर हिनका हम बजेलियनि, आमन्त्रित केलियनि आ हमर छोट आमन्त्रण स्वीकार कऽ कऽ ई चलि अयलथि। ताहिके लेल पुनः हिनका हृदयसँ धन्यवाद संग मॉडल खबरसँ नवीन मिश्र जी जीवन चर्चासँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।